प्रस्तुत करै छी यात्री जी के एकटा कविता गई नूनू। बाबा के ई कविता बेस प्रसिद्ध भेलनि। एहि कविता में से बाबा के एकटा अलगे रूप भेटत। बाबा के कविता सब में ई कविता एकटा अलग मिजाजक कविता अछि, अहाँके नीक लागत। गई नूनू। माथ पर उतुंग खोपा तपोवनी स्टाइल में बान्हल आ तई में लपेटल चंपा फूलक माला। गई नूनू ककर ककर प्राण लेभी तू आए। माथ पर उतुंग खोपा तपोवनी स्टाइल में बान्हल आ तई में लपेटल चंपा फूलक माला। गई नूनू ककर ककर प्राण लेभी तो आए। हमर कोढ़ करेज कपैया थर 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 थर। वयोवृद्ध तटस्थ तपस्वी लोकनिक अहिना दलकल हेतनि छाती। मदन दहन दिवसक पहिलुका उखड़ा में किशोरी नग नदनी रंग ताल देख, किशोरी नग नंदनीक रंग ताल देख उठल हेतनि कचोट। अघटित घटन संभावना दोलित चित्त कांपल हेतनि कोढ़। थर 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 थर। गई नूनू एना नहीं बहरो, गई नूनू एना नहीं बहरो।